सबके लाइव गपशपमे स्वागत करै छी। आ ज्यादासँ ज्यादा संख्यामे अहाँ श्रोतागण जुड़ू, इएह आशा करै छी। आ हमर जे उद्देश्य अछि से उद्देश्य तखने पूरा हेतै जखन अहाँसभ जुड़बै। तऽ हम अपन पाहुनके लै छी, हमर पाहुन आबि गेल छथि। संगीता जी, अहाँके हम अपन एहि मैथिलानी स्वर चैनल मे स्वागत करै छी। बहुत बहुत धन्यवाद रंभा जी। तऽ अजुका हमर विषय छल समाजमे जे व्याप्त अछि टोना टोटका, ओहि पर आइ अपना सब गपशप करब। श्रोतागणसँ आग्रह करै छियनि जे ओसभ आबथि, सुनथि, अपन विचार सेहो शेयर करथि, तखन हमर जे ई अभियान छै से सफल हेतै। आ धीरे धीरे हम जे देखबै जे हमरा सहयोग भेट रहल हन श्रोतागणसँ, तऽ हम अपन विषय वस्तुके आगाँ बढ़बैत जेबै। अपन समाजमे विभिन्न प्रकारके छै, एहन कुरीति छै, अनेको एहन चीज छै जाहिपर हम आपसमे चर्चा करबै। तऽ आइ हमर विषय छल टोना टोटका। तऽ हम अहाँ देखै छियै जे अपन समाजमे लोक कते रंगके तऽ बीमारियोसँ बचैके लिए, नजरि गुजरिसँ बचैके लिए, जेकि सभटा भ्रान्ति छियै, आ ओहिके लऽ कऽ लोक अनेक रंगके टोटका करैया। ताहिमे हालक घटना अपन कहै छी आँखिक देखल, जे इसकुलमे छलहुँ जे क्लास करैत ने, तऽ हमरा एगो बच्चाके किताबेमे छै, हिन्दी पढ़बै छलियै तऽ ओहीमे छलैया एहन समाजमे व्याप्त अन्धविश्वासके बारेमे चर्चा। ओहि अवसर पर हमरा याद पड़ि गेल तऽ हम अपन बच्चाके कहलियै जे हे, ककरा ककरा पैरमे छौ धागा बान्हल, देखा तऽ। संगीता जे अहाँ विश्वास नहि करबै जे लगभग बुझियौ जे 50टा मे से 45टा के पैरमे छलैया धागा बान्हल लड़की के। तऽ हम एहिपर ओकरा बुझौलियै ताहिके बाद जे ई जे तू पेन्हने छियै से की हेतै, तऽ मैडम जी नजर नहि लगतै तैं माँ पेन्हा देने छै। ई तऽ अपन हम अपन आँखिके देखल तुरत कहलहुँ, हालक घटना कहै छी, काल्हि परसू वला गप, इसकुल गेल छलहुँ, क्लास करै छलहुँ तखन। तऽ एहन विभिन्न प्रकारके समाजमे टोना टोटका छै। तऽ अहाँके समाजमे कोन सब अछि, अहाँ कहियौ तऽ फेर हम कहब। अपना सबके जे नवजात शिशु होइया से अहाँके हँ हँ नवजात शिशु सबके कहै जाइ छथिन समाज मे जे बड नजर लागै छै। हँ से अहाँके ओहि बच्चाके खूबके काजर लगा देती, बड़का टा काला टीका लगा देती, हँ जे ओहि बच्चा पर बुरा नजर नहि पड़ै। हँ से आ देखियौ, ओहिसँ की होइ छै, सरसो तेलक जे पारल काजर रहैया, ओ हँ हँ काजर की होइ छै, बच्चा के आँखि मे लागल, हँ हँ बच्चा के आँखि मे लागल तऽ बच्चा के आँखि से बहुत नोरो जाय लगै छै। सही बात छै। आ डॉक्टर मना कऽ रहलैया, इन्फेक्शन कऽ जाइ छै। हँ, हमरा जे बेबी भेल तऽ सीजर से भेल छलै। हँ तऽ ओहि बच्चाके कहलखिन कि बिल्कुले काजर नहि देबै। हँ, ताहिमे कहै आँखि छथिन। घरक पारल सरसो तेलक काजर तऽ बिल्कुले नहि देबै। जी। ओहिसँ की हेतै तऽ आँखिमे इन्फेक्शन हेतै, बच्चाके आँखि लाल हेतै, बच्चाके दुखेतै, कानतै बच्चा। हँ तऽ हम जे बच्चा लऽ कऽ एतऽ एलहुँ तऽ सभ कहलखिन कि जे बच्चाके आँखिमे काजर किया नहि लगा दै छियै। हँ हँ कहलक टीका करियौ तऽ नजर नहि लगतै बच्चाके। हँ तऽ एगो देखियौ टोटका अहाँ कहै विशेष छी जे जी जी, कनि कनि कऽ कएटा छै तही पर कनि कनि कऽ चर्चा कऽ लेबै आ कहबनि ने श्रोतागणके जे एहिसभ चीजसँ दूरी बनाउ, एहिसभ चीजसँ किछु होइ नहि छै। ई मोनक एगो भ्रम छियै, भ्रान्ति छै लोकके मोनमे जे ई करब ने तऽ हमरा एना हैत। ताहि दुआरे एहि दुआरे हमर उद्देश्य अछि जे एहि विषय वस्तुके चर्चा करै छी जे एखनो बहुत एकरा सबके माननिहार अछि। तऽ चाहै छी जे ईसभ चीज अपन समाजसँ दूर हुए। तऽ जेना भेल लोक चौकठिके आगाँमे नीबू मिरचाइ गाँथि कऽ से टंगैया, देखने हेबै। देखने छियै, देखने छियै। हँ, आ लोक जे तरकारी तीमन लगबैया आ कि घर बन्हैया तऽ सूपमे देखने हेबै कारिख चून लगा कऽ टंगैत। हँ। ई घटना तऽ हम अहाँके एहन कहब जे हमर जे विवाह भेल रहए, हम एतऽ आयल रहौं, तऽ अहाँके एक दिना एतेक भारी झगड़ा भेलै एहि टोलामे, झोटा झोटाबेल औरत सबके से ई सूपे टंगै लए केलकै की, तऽ एक गोरेके घरक आगाँमे छलैया ओकर तरकारी लत्ती आर लागल, ओकरा घरे के आगाँ मे डगरा मे के बढ़िया जकाँ मोटगर के कारिख लेप कऽ चून लेप कऽ आ घरक आगाँ मे के टाँगि देलकै। टाँगि देलकै तऽ जे सामने वलाके घर छलै ओ सुति कऽ उठे, ओकरा उएह दर्शन होइ। तऽ ओहि बात लए ई अपन की केलक, बिना मतलब के बाँस आर गाड़ि कऽ ओहिपर के लाइन लगा कऽ 4टा 5टा डगरा मे कारिख चून लगा कऽ टाँगि देलकै। जखन टाँगि देलकै तब आबै लए भेलै जे तू किया टंगले, तू कहै तू किया टंगले, तऽ एहि लए झगड़ भेल दुनू टाके, से खूब झगड़ भेल। आ जाहिसँ किछु होना नहि जोना, ओहि डगरामे कारिख चून लगा देलासँ की प्रभाव पड़तै ककरा? कुछो नहि प्रभाव पड़तै। जहाँ तक इएह जे अहीँके पहिले पहिले सुबह भोरे भोरे लोकके दर्शन भऽ जाइ छै, तऽ नहि दर्शन करब, नीक चीज रहत तऽ नीक मोन रहत भरि दिन, खराब चीज आ दर्शन करब तऽ खराब मोन रहत। आओर तऽ कोनो हम ओकर प्रभाव नहि देखै छियै। तऽ ई तऽ हम अपन समाजमे देखलहुँ हन। अहूँ सब टाँगै छी संगीता जी कारिख चून लगा कऽ? हम तऽ नहि टांगलहुँ हँ, लेकिन मकान सब बनै छलै तऽ देखै छलियै टांगल लोक रहै छलै। हमरा नैहरो मे देखलियै, सासुरो मे देखलियै। हँ, सहिए कहै छियै। आ हमहूँ खूब देखै छी डगरामे तऽ कारिख चून लगा कऽ, ताहि पर से झाड़ू, खोराठी झाड़ू टाँगल, खोराठी झाड़ू, आ टुटलाहा चप्पल, टुटलाहा चप्पल। सही बात। आ तकर सबसँ पहिले दर्शन वएह करै छथि जे अपने पहिले करू। टंगै छथि। हँ। आँय, तऽ ओ कहावत छै ने अपने जे करू दोसर पहिने के, दर्शन। हँ, गड्ढा खुनबै तऽ अपने पहिले खसबै, तऽ ओ तऽ दोसर लए हूँ टंगै छथिन, लेकिन प्रभावित हुनके करैत रहै छनि, किया तऽ सबसँ पहिले खराबा दर्शन हुनका स्वतः होइ छनि। तऽ हम तऽ इएह विनती करबनि श्रोतागणसँ जे ईसभ चीज छोड़ू, नहि नीक लगैए समाजमे ईसभ। आब पढ़लहुँ लिखलहुँ, आगाँ बढ़लहुँ, एते आगाँ गेलहुँ, तब आब ई की डगरामे कारिख चून टंगै छी, झाड़ू टंगै छी, चप्पल टंगै छी मोखे पर से। नवका घरमे पहिले हँ वएह टंगै छथि, आओर फोटो मन्दिर कहै छै ने भगवानक मूर्ति आर ने पहिले हँ झाड़ुए आर टाँगि दै छथिन। झाड़ू। तऽ इएह सब कहब, एहि दुआरे गप करै छी, अहाँ सबमे जागरूकता हैत, एहि सबसँ कोइ प्रभाव नहि पड़ै छै। हमहुँ सब घर बनेलहुँ हन तऽ नहि टांगलहुँ कहियो आइ तक। आब जे भेल होय, आब तऽ गप नहि बुझै छियै, आब अहाँ सब जे बुझियै, हम नहि लेकिन टंगलहुँ। दोसर एगो देखबै जे बच्चा के लोक जे लोकके कानऽ आर लगै छै तऽ कहलक एकरा नजरि लगा देलकै हन, तऽ ओकर राय हँ जमाइन लोक करैया, मिरचाइ आ ललका हँ आ जमाइन के हँ आगि पर के नुहिच नुहिच कऽ जारत, जे कहत भूत प्रेत मरि जेतै, नजरि गुजरि खतम भऽ जेतै। हँ तऽ आ बच्चा अलगे खोखी करैत करैत तबाह भऽ जाइया, आ निहोछनार अलगे खोखी करैत करैत तबाह भऽ जाइया। प्रभाव आगू दिन आब जे दैत होय से तऽ आब वएह जनैत हेथिन। हम तऽ इएह बुझै छियै सभटा ओसभ ज्ञानक अभाव छियै, ईसभ किछु मायने नहि रखै छै। तऽ समाजसँ इएह अपील करै छियनि आ गोर लागि कऽ प्रार्थना करै छियनि, बार बार एतबिए कहै छियनि जे ईसभ चीज टोना टोटकासँ दूरी बनाउ। आओर कहै लए चाहब, एगो बात कहब, इहो चीज आँखिके देखल कहै छी। एगो एहि भूतवला विषय पर तऽ एक दिन हम चर्चा करबे करब, लेकिन भूत लागल जखन रहै छै तखन देखलियै की बुझलियै, करछमे आगि लऽ कऽ आ ललका मिरचाइ हँ ओहि आगि पर के दऽ कऽ आ धूकनि दैत जकरा भूत लागल तकरा। आहा। अहाँ देखने छियै? नहि नहि, ई नहि हम देखने छियै, नहि लेकिन देखलियै। सुनने पुछलियै, हम पुछलियै जे ई की होइ छै, तऽ कहलकै भूत एहि दकसँ भागि जेतै। आब हूँ सोचियौ जे जकरा लागल छलै भूत कि नहि लागल छै, तऽ आब उएह बुझैत हेतै, लेकिन ई दक कतेक भयावह, कतेक खराबी ओकरा पहुँचेने हेतै। एगो कहब आओर टोटका जे बच्चा लऽ कऽ जे बच्चा मे नैहर जाइया चाहे सासुर अबैया तऽ ढेला नहिच कऽ कहियो फेकलियै हन? हँ, ठीक छै। आँय? इहो लोक लोक कहैत रहै छै कहैत हँ, सही बात छै जे कहै छथिन जे ढेला नहिच कऽ फेेक दै लए। आब ओकर की मतलब होइ छै, हमरा से नहि पता यऽ। कहै छथिन जे सुनने छियै हँ। हमहूँ जे हँ। जेना आब नैहर से सासुर जाइ छै, हँ। सासुरक सीमा खतम भेल, हँ। ओतऽ 5टा ढेला लऽ कऽ फेक दियौ एम्हरे। हँ। जे भूत संगीता प्रेत जी, अहाँके एम्हरे आवाज कनि कम अबैया। अहाँ अपन ओ जे होइ छै गला वाला तकरा पकड़ि कऽ बजियौ तऽ आवाज कम अबैया, आवाज सॉलिड नहि आबि रहल हन। हँ, कनि हाथ के लियौ। हँ, अहिना। हँ, तऽ नैहर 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 सासुर जे लोक केलक, हँ हँ। तऽ सासुरक सीमा खतम खतम जतऽ होइ छै, हँ। ततहिये 5टा ढेला उठा कऽ एम्हरे के फेक दियौ। हँ। जे एम्हरे लकन्नी खिचड़ी एम्हरे रहि जा। ओ से होइ छै एकर मतलब? हँ। अच्छा, आइ हम बुझि मुँह धरू। अच्छा अच्छा, बुझै तऽ छलियै जे फेकै ला कहै हम कोनो विध होइत हेतै तऽ हमहूँ अपन फेका दियै। आइ बुझलियै जे एकर मतलब की होइ छै से। अच्छे, आ एगो सबसँ भयावह गप कहब जे कौआ के जी घसि कऽ पियेनाइ, इहो एगो टोटका छियै। बच्चा के लोक पीबै छै जे हमर बच्चा अमर रहत, कहियो नहि पियत अथी मरत। तऽ अहाँ सब पियेलहुँ हन अपन बच्चा के? नहि नहि, बिल्कुल नहि, बिल्कुल नहि। अच्छा, ई हम अपन घरक गप कहै छी, नैहर के। हमर भाय छलथि हन बड़ मांगल चांगल बड़का भाय, तऽ ओकरा हमर दादी सब कहलखिन कि जे कौआ के जी घसि कऽ पिया दहक। हमरा माँ के बच्चा मरि गेल रहै एगो, तऽ कौआ के बुझियौ मारि कऽ अनने हेतै, जी कटने हेतै आ तखन घसि कऽ पियेने हेतै। एगो जीवक हत्या कऽ कऽ अपन बच्चा के अमर करे के लिए पियौलकै, से हम देखने छियै, ई बात हम कहब। आ पियेलकै कि सही मे कौआ के जी घसि कऽ पी लेला से लोक अमर होइ छै? तऽ सब गोरे पी लेल जाय। एगो बात कहू एगो रंभा बात जी? कहू रंभा जी? हँ। कौआ कौआ ओकर मृत्यु नहि ओकर हेतै? मृत्यु नहि हेतै? कौआ दऽ ओना मृत्यु तऽ भऽ रहलैया, लेकिन कौआ दऽ कहत इहो कहबिये मे कहै छै कौआ अमर छै, बुझलियै ने? ओ ताँय पीबै छै। कहै छै जे समाजे मे कहै छै लोक सब, बूढ़ पुरनिया कहै जे कौआ अमर छै, कौआ नहि मरै छै। लेकिन कौआ के हम मरैत देखलियै हन अपने स्वतः नहि, लेकिन बीमारी आर से तऽ जरूर मरै छै। ओ हँ, तऽ आ जँ एहन बात सत्य होइतै तऽ सभगोरे घसि कऽ पीब लीतहुँ जे सभगोरे कोइ नहि मरितहुँ की? देखियौ, तऽ बेसी सएह बेसी कहब। औरदो ने बेसी जपाल औरदो भऽ ने जाइ जपाल छै। भऽ जाइ छै। सेहो बात कहू जेना तऽ। बात कहू तऽ। हँ, आ एगो टोटका ई होइया, देखियौ कएटा टोटका बतबै छी। अहाँ सब समाजक लोक सुनियौ आ अहाँ सबके समाजमे जे विद्यमान यए तऽ ओकरा छोड़ू आ हमरा एहिपर कमेंट कऽ कऽ अहाँ श्रोतागण अवश्य कहू जे सहीमे ई टोटका पायल जाइ छै आ ई कते खतरनाक भेलै। कोनो कोनो टोटकासँ तऽ नहि प्रभाव पड़ै छै, लेकिन कोनो कोनो टोटकासँ प्रभाव पड़ै छै बेसी तर, जेना कौआ वाला कहलहुँ हन, जेना ओ कारिख चून टाँगि कऽ टाँगि दै छै लोकके घर आगाँमे, तऽ देखै छियै ओहिसँ कते बेर विवाद भऽ जाइ छै समाजमे एक दोसरसँ। तऽ आ हँ। एगो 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 टोटका कहै छी जे बच्चा जे पेटमे रहै छै तखन कहै छथिन बूढ़ पुरनिया की जे कोकरा नहि खाय लए, ओल नहि खाय लए। तऽ एकर की प्रभाव पड़ै छै से कहू कने। हँ। इहो ओकरा ई खाइ छै बुझल तऽ यऽ? हँ, हँ, कहै छै कि कहै छै की ककोरबा बियान ककोरबा कोकरबे बियान खाय। कोकरबे खाय। हँ हँ, सही बात छै, आ सही बात छै, ई ओल तऽ खाइ कहावत छै, छै। ओल खाय छै। हँ। बच्चा बदमाश बच्चा होइ छै। बदमाश होइ छै। अच्छा। कहू। कहू। हँ। हँ। एरकंच या एरकंच एरकंचक या पात एरकंचक साग, पात साग, हँ। तऽ ओ खाइ छै तऽ तऽ ओ बच्चा खाइ छै तऽ बदमाश बच्चा होइ छै। बदमाश होइ छै। ओ हँ। आ एगो बात आ देखू, एगो बात देखू, डॉक्टर लग जेबै डॉक्टर लग जेबै हँ। तऽ डॉक्टर कहता कि डॉक्टर कहता अरिकंचक कि पातमे एरकंचक आयरन पात होइ मे छै, आयरन होइ छै। सही बात छै, सही बात बेसी छै। बेसी कऽ साग बेसी पात के खायके साग लेल। पात खायके लेल। खायके लेल, हँ हँ। तऽ ओल तऽ खायसँ ओल बच्चाके खाय से बदमाशीके बच्चा के कोन बदमाशी सम्बन्ध के छै? कोन सम्बन्ध छै? नहि, कोनो सम्बन्ध नहि छै। आ कोकड़ो खेलासँ कोनो सम्बन्ध नहि छै। आ कोकड़े खेलासँ तऽ ओ तऽ कोकड़ा जे जीव छै ओकरा लिए ई चीज छै जे ककड़बा बियान ककड़बे खाय, नहि तऽ हम कोकड़ा खेबै तऽ हमरा हमरामे ओहन लक्षण नहि पायल जाइ छै। ककड़ामे ई चीज पायल जाइ छै जे ओकर पेटमे जे बच्चा रहै छै तऽ ओ बच्चा जखने निकलतै तऽ माय मरि जाइ छै। तऽ ई भ्रान्ति छलै। तऽ तहिया विज्ञान नहि छलै, एते विकसित नहि भेल छलै समाज, तऽ ओ गप चलै छलै, लेकिन आब नहि चलै छै। जँ ओकरामे पौष्टिकता पायल जाइ छै तऽ खायके चाही, ओहिसँ कोइ प्रभाव नहि पड़तै। अहाँके एगो हम घटना बताबै छी। हमर मझली दियादनी छथिन, बुझलियै, ओकर बेटा अहाँके बड्ड बदमाश, मने अति बदमाश, नटखट जे एगो कहैया, एगो बीत एकठाम नहि रहऽ दितै, आ लुचुक्कर बड्डे, कोनो चीजो बीत के तोड़बो फाड़बो केलक, सेहो आदत। तऽ हम जैतहुँ ने तऽ ओकरा कहतै की जे जे ये अहाँ की खेलियै, पेटमे बच्चा छला तऽ ये किया लोकके लोक कहै छै से नहि सुनै छै, बच्चा रहत बदमाश। तऽ ओ कहतै हमरा कि दीदी हम कहाँ किछो खेलियै, से देखथिन ने अपने मने छै। तऽ ओ तऽ हम मजाकसँ कहै छलियै, सही बात छै। तऽ हम देख ओना लोक कहै छै जे जेहन अन्न तेहन मन होइ छै लोकके, ई शास्त्र पुराण कहैया हमरा अहाँके, ई हमरा अहाँके शास्त्र पुराण कहैया। आ जे पेटमे बच्चा रहए तऽ धर्म ग्रंथ पढ़ू, धार्मिक, हँ, धर्म धार्मिक खिस्सा पिहानी सुनू, तऽ ताहिसँ अहाँके बच्चा पर प्रभाव पड़त। हँ, तऽ हमरा जे बुझाइया तऽ एहि दृष्टिकोणसँ हमरा बुझाइया जे बूढ़ पुरान, देखियौ एगो बात सत्य छै जे हमर जे पूर्वज करै छलखिन तऽ सब बात गलतिये नहि करै छलखिन, से बात सेहो बात कहब, बहुत किछु फायदो छै। तऽ एहि आधार पर जे देखै छियै ने तऽ ई सत्यापित करै छै जे कोकड़ा जखन कोकड़ाके जन्म भेला पर ओकर माय मरि जाइ छै तऽ भऽ सकैए हुनका हमरा पूर्वजके ई भ्रान्ति हेतनि जे भऽ सकै ई बच्चा पैदा भेला पर एकरो माय संगे कोनो अपघात हेतै, तैं कहैत हेथिन कोकड़ा नहि खाउ। तऽ इहो एगो छल टोटका अछि अपना समाजमे। आ एगो अछि जे बच्चाके नजर गुजर से बचै लए लहसुन पेन्हेनाइ। हँ, देखियौ प्रत्येक टोटकाके हम तर्कके आधार पर साबित करै लए चाहै छियै जे कोन सही आ कोन गलत। अहूँ सब तें एहि वीडियोके जखन सुनबै तऽ तर्कके आधार पर अहूँ सब मनमे चिन्तन कऽ कऽ अवश्य कमेंट कऽ कऽ कहू जे ई टोटका नीक छै आ ई समाजके लेल फायदाकारक छै, आ ई टोटका खराब छै जे समाजके लिए हानिकारक छै। तऽ सही तैं बात, हम एहि सही विषय बात। वस्तु पर चर्चा करै छियै। तऽ लहसुन पेन्हेनाइ, तऽ हम एकरा देखलियै हन अध्ययन कऽ कऽ वैज्ञानिक तौर पर जे लहसुनमे अहाँके विटामिनके मारैके क्षमता अथी होइ छै, वायरस मारैके क्षमता होइ छै, बुझलियै। जी। ओहि दृष्टिसँ कनि कनि कऽ ई लाभदायक छै। जँ पेन्हेबै ओहिमे गन्ध पायल जाइ छै। ओना हमसभ तऽ नहि पेन्हेलहुँ हन आ नहि पेन्हबै छी, नहि हमसभ नहि पेन्हबै छी, लेकिन नहि हुए तऽ नहियो पेन्हाबी, एक तरहसँ हम कहबै से नजर गुजर पर तऽ कोइ प्रभाव नहि पड़ै छै, नहि पेन्हायब सएह नीक रहत। आब ओना आयत, आबि रहल हन समय। जेना भेल एगो भ्रान्ति अपना समाजमे इहो यए संगीता जी, पेटमे जे बच्चा रहै छनि ने तऽ बूढ़ पुरनिया कहै छथिन महादेवक पूजा नहि करै लए, से सुनलियै हन? जी नहि, ई बात तऽ नहि हम सुनलियै हन। हमसभ सुनलियै यए अपन समाजमे जे पेटमे जे बच्चा रहै छै तऽ हुनका महादेवक पूजा लिंगके नहि करैके चाही। आब हमरा कहू जे जखन धर्मशास्त्र सुनतै लोक आ धर्मक कथा सुनै लए कहै छथिन शास्त्र पुराण, पेटमे बच्चा रहला पर नीक नीक गप करै लए, नीक बात बजै लए, नीक वातावरणमे रहै लए, नीक भोजन करै लए जखन कहै छथिन तऽ ओहिठाम महादेवक पूजा तऽ नीक मानल जाइ छै हमरा अहाँके धर्ममे। जी जी। तब तऽ ई लाभदायक ने भेलै। कोना नहि भेलै? तऽ हमरा तऽ बुझाइया ई बात मिथ्या छै, ई गलत छै, नहि पूजा करैके चाही पेटमे बच्चो वाली के महादेवके। बिल्कुल गलत छै रंभा जी, हमसभ तऽ जेनाहि पूजा पाठ करै छलियै तेनाही तीनू जी बच्चामे केलियै। तब तऽ हम कहब जिनका मनमे ई भ्रान्ति छनि जे पेटमे बच्चा रहला पर महादेवक पूजा नहि करैके चाही, ओ अवश्य करू पूजा। हमर अहाँके शास्त्र पुराण हँ कहै छथिन जे जेहन बात सुनब, जेहन खायब, जेहन चीज करब, तेहन बच्चा पर प्रभाव पड़त। तेँ नीक काज करू, पूजा केनाइ नीक काम काम बुझल जाइ छै हमरा अहाँमे, तऽ पूजा अवश्य करू। हँ, आ तऽ अहाँके इहो प्रमाण भ्रान्ति कहै अछि। छी। हँ। प्रमाण प्रमाण कहै छी रंभा जी, हमर जी पहिल बेबी मिसकैरेज भऽ गेल। जी। तऽ हम तऽ हमर ससुर गेलखिन तऽ बहुत बड़का ज्योतिष छथिन हुनका लग। जी जी। तऽ ज्योतिष कहलखिन कि कनिआँके कहबनि महिनामे 2टा के तिरोदसी होइ छै से अवश्य करैके लेल। जी। तऽ हमर ससुर कहलखिन जे कनिया तऽ आब गर्भवती सब हेथिन तऽ ओहि समयमे उपवास कोना करथिन। हँ। तब तऽ पंडित कहलखिन, ज्योतिष कहलखिन किया नहि करथिन, 2 बेर के फलाहार कऽ लेथिन। जी। एक बेर पूजा केलाके बाद कऽ लेथिन आ एक बेर फेर 12-1 बजे के बाद कऽ लेथिन। सही बात तऽ महादेवक पूजा, तिरोदसी व्रत तऽ महादेवे के व्रत छै। हँ, हुनके छियनि, हुनके छियनि। तहन ओ व्रत, तहन ई व्रत खंडिते छै ने। हँ, खंडिते भेलै। आब देखियौ, हँ हँ, आब चलै छी एगो टोटका, एगो टोटका अछि अपना समाजमे, से कहै छी। लत्तीमे कचबचिया बान्हब फड़ै लए, कचबचिया देखलियै? कचबचिया ककरा कहै छै? कचबचिया पुराना जमाना के एगो हाथमे पेन्है वाला होइ छलै, आब तऽ नहि देखै छी, पहिले होइ छलैया ओ चितकाबर होइ छलैया, ओहिमे उज्जर कारी के, ओकरा देखियै माँ आओर के ताकि कऽ कतहुसँ भेटै तऽ ओकरा बान्हि कऽ कपड़ामे लत्तीमे बान्हि दै, कहै कि जे फड़तै, ई बान्हि देबै तऽ फड़तै। की सही बात छै? एहन बात हेतै? देखियौ, टोने भेलै ने, टोना छियै ई, टोना छियै। तऽ हमरा तऽ नहि बुझाय जे एहिसँ कोनो प्रभाव पड़ैत हेतै लत्ती पर। आब जेना कचबचिया से कोन सम्बन्ध? हँ, कोनो सम्बन्ध नहि। आब देखियौ, जेना एगो एगो भ्रांति रहैया अपना समाजमे, टोना लोक करैया, कनिया जे विदा होइत अछि, अथी बेटी विदा होइया तऽ पानि पीबै छी, तऽ एहिमे तऽ हम साइंस बुझलियै जे बेटी कानल खीजल रहै छथिन तऽ हुनका गर्दन सुखि जाइ छनि तऽ पानि पिया देलियै, लेकिन ओहि पानिके गाड़ीके पहिया पर फेकै छै, से बात अहाँके बुझल यऽ? आँय, हेलो रोमान, की भए गेलै? संगीता जी, आवाज की आबैया? आवाज अबैया? आवाज अबैया? अबैया आवाज? हेलो, अबैत अछि आवाज? हेलो, अबैया? हेलो। हँ हँ हँ, हेलो। म्यूट नहि ने भऽ गेल हन अहाँके? म्यूट नहि ने भऽ गेल हन? म्यूट भऽ गेल हन अहाँके? देखियौ ने। हेलो हेलो। हँ हँ, सुनाइया? कनेक्शन, कनेक्शन, हँ हँ, कनेक्शन, हँ, कनेक्शन छूटि गेल छै। अच्छा अच्छा। तऽ एगो एगो अछि, एगो टोटका लोक इहो करैया, ग्रहण जे लगैया, ग्रहण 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 लगैया, से तऽ बुझै छियै ने? ओ ग्रहण के समय मे जिनका पेट, जिनका पेट मे बच्चा रहै छनि, ओकरा साउस माय खरही, खरही जे होइया खरही, ताहि लऽ कऽ नापि कऽ घरक कोना मे राखि दै छै। ई टोना करैत देखलियै? एहिसँ की प्रभाव पड़ै छै? ई से की प्रभाव पड़ै छै बच्चा? कहै जाइ छथिन जे बच्चा सोच पैदा होइ छै, पैदा होइ छै। सही बात छै। एहिसँ कोनो प्रभाव पड़तै बच्चा के? एहिसँ कोनो प्रभाव पड़तै बच्चा के? ओहिसँ की प्रभाव पड़तै बच्चा पर? बच्चा पर, हँ, ग्रहण सँ बच्चा के कोन सम्बन्ध? कोन सम्बन्ध? नहि, कोनो सम्बन्ध नहि। तऽ तैं कहलहुँ इहो एगो टोटका छियै। आ एगो तऽ रहैया जे धिया पुता के लोक डाँर मे लोहा पेन्हा दैया, ओहो टोटका करैया। हँ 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 हँ। आ एगो टोटका, एगो टोटका बड़का भारी कहै छी, कटहर, कदीमा आ तारबूज गाड़ी वाला नहि चढ़बै छै अपना गाड़ी पर, से पता या ने? हँ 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 हँ। किया? कहै छथिन जे कदीमा अपशगुन होइ छै, अपशगुन होइ छै। नहि, कहै छै जे हमर चक्का ब्रस्ट कऽ जायत, खराबी भऽ जाइया तऽ नहि लेत, सौंस कटहर नहि चढ़ायत गाड़ी वाला। कटहरो नहि चढ़बै, नहि चढ़बै छथिन। तऽ हमरा कहू जे ई कते बड़ा भ्रांति छै। आब एहिमे हम साइंस के तरफसँ तकलियै तऽ हम इएह बुझलियै जे वजनदार चीज होइ छै तऽ भऽ सकैया केकरो गाड़ी पर ज्यादा लाद लादि देने हेतै तऽ ब्रस्ट कऽ गेलै, तकर माने एगो कटहर चढ़ौलासँ ब्रस्ट कऽ जेतै गाड़ीके चक्का? सएह ने, सएह ने। आ से बिना कटने ओ चढ़ायत नहि। एहन हम देखलियै पथिक सबके, राही सबके, जे लऽ कऽ बैठल रहै छै, गाड़ी वाला नहि चढ़बैत रहै छै अपना गाड़ी पर। बुझियौ। तऽ ई सब ई टोना सब सबटा टोटका भ्रमे छियै ने। सबटा भ्रम छियै। तऽ इएह किछु समाजमे उपलब्ध टोना टोटका छलए, ओहि विषय वस्तु पर गप करैके मन छल, गप केलहुँ। अहाँ सब आब अपन दृष्टिकोणसँ एहि विषय वस्तु पर चर्चा करियौ आ सोचियौ जे सहीमे ई सब चीज पायल जाइ छै अपन समाजमे, आ पायल जाइ छै तऽ कते लाभदायक छै आ कते हानिकारक छै, ताहि पर विचार कऽ कऽ जे नीक लागए, जे फायदाकारी हैत, फायदा करत तकरा तऽ राखब, आ जे अगर फायदा करैवला चीज छै, जाहिसँ झंझट पैदा होइया, ओहि सब चीजके त्याग दियौ। जाहिसँ दोसरके दुःखके अनुभव होइ छै, ओ सब चीज छोड़ि दियौ। हमर इएह उद्देश्य छल जे एहि सब विषय वस्तु पर चर्चा कऽ लै छी, आ तब अहाँ सब लए फेर दोसर विषय लऽ कऽ दोसर दिन आयब। तऽ हम चाहब अहाँ श्रोतागणके नीक लागल हैत। अहाँ सब जे केओ देखै छियै से सब शेयर अवश्य कऽ दियौ आ चैनलके सब्सक्राइब से कऽ लिअ। हम दोसरो पाहुन सबके जोड़ैके चेष्टा करै छियनि आ करबनि, आ हमरा सङ्गे पाहुन सब बनल रहथिन, अहूँ सब बनल रहबै। आ चाहै छी जे आब दोसर विषय लऽ कऽ आयब हम फेर। तऽ काल्हिसँ तऽ हमरा सबके लगैया स्कुल खुलि जायत, तऽ हमरा जखन समय भेटैया ताहि समयमे हम आयब। अहाँ सबके हम सूचना दऽ देब पूर्वहिमे, आ तखन विषय वस्तुके सूचना दैत आ फेर अहाँ सब सङ्गे हम लाइव आयब। आ अहाँ सब अपन समाजमे उपलब्ध जे केओ जो कोनो एहन बात बुझाइया जे एहि विषय वस्तु पर चर्चा हेबाक चाही, तऽ अहाँ सब से विषय वस्तु अवश्य कमेंट के बाद माध्यमसँ भेजू। तऽ जेना हमरा एकटा कमेंट केने छलथि हन केओ श्रोता जे अंतरजातीय विवाह पर चर्चा करै लए, तऽ हम ओहि श्रोताके मान सम्मान रखैत हम इहो विषय पर चर्चा करबै जे ई कतेक लाभदायक छै हमरा समाज के लिए अंतरजातीय विवाह, आ एहिसँ की हानि हेतै, सेहो पर चर्चा चर्चा करैमे कोनो बुराइ नहि छै। हम ककरो ठोठी दाबि कऽ नहि कहबनि जे अहाँ बियाह करबे करू अंतरजातीय। हम ई कहबनि जे अहाँके लिए जे सुलभ अछि आ जे लाभदायक यऽ से काज करू। तऽ संगीता जी, एक दिन इहो विषय वस्तु हम रखबै, हमरा श्रोता आग्रह करै छथिन चर्चा करै लए। हँ हँ, जरूर जरूर हेबाक चाही। हँ, तऽ हम करबै अहू पर। अंतरजातीय विभिन्न प्रकार के समाज मे छै मुद्दा। अहूँ सब अपना तरफ से मुद्दा हमरा याद पारू। हमरा प्लेटफॉर्म छै, हम समाज से जुड़ल एगो गाम घर से जुड़ल, नितान्त निछच्छ गाम से जुड़ल हमसब एगो महिला छियै, आ हमसब तैं अपन समाजक गप रखै लए चाहै छियै। किया तऽ शहर बाजार जे छै ओहि सबमे बहुत परिवर्तन भऽ गेलै, किया तऽ शिक्षा ओहि सब ठाम बहुत पहुँच गेलै। छै गाम देहातमे अखनो छै अशिक्षा, ताहि दुआरे बहुत बुराइ गाम देहातमे ज्यादा पायल जाइ छै। तऽ ओहि दुआरे ओहि विषय वस्तुके हम, जे खराब छै समाजके लिए, ओहि विषय वस्तुके हम उठेबै आ चर्चा करबै। तऽ फेर हम काल्हि दोसर विषय वस्तु लऽ कऽ अहाँ सबके बीच दोसर समयमे उपलब्ध हैब। तऽ संगीता जी, विदा होयके आज्ञा दै छियै? हँ हँ, ठीक। तऽ श्रोता सबसँ आग्रह करै छी हमरा विदा होयके आज्ञा देथिन, आ हम इंड करै छी लाइव के। बंद करही, आइ नहि नीक भेलै।